हमरा आशा अछि कि अहाँ सब बहुत आनंदित होयब, हर्षित होयब आ खूब झकझका कऽ परमेश्वरक वचनक सुनबाक लेल तैयार होयब। श्रोता मित्र, हमरा सब देखने छलहुँ अगला कार्यक्रम में जीवित आशा। आजुक दिन हमरा सब एहि बातक देखब कि आशा कोना के जीवित भऽ सकैत अछि और आशा के कोना के जीवित कयल जा सकैत अछि। एहिठाम पतरस अपन पोथी में एहि बातक बाजैत छथि कि जँ अहाँके प्रभु यीशु मसीह पर भरोसा अछि तहन अहाँक आशा जीवित अछि, आ जँ अहाँके प्रभु यीशु मसीहक वचनक ऊपर वा हुनका ऊपर भरोसा नहि अछि तेकर मतलब यह भेल कि अहाँक आशा जीवित नहि अछि। आ जब तक मनुख के आशा जीवित नहीं रहते मनुख जीवित नहीं रह सकैत अछि। श्रोता, हमरा सब गाम में देहात में एहि बातक बहुत बेर अपन माय बाबू सँ, अपन दादा दादी सँ आ जे गामक के बहुत श्रेष्ठ लोग छथि हुनका सँ सुनलहुँ हैं। की सुनलहुँ हैं? अहूँ सुनने हैब कि जब तक अहाँके आशा नहीं है एहि जिंदगी सँ तऽ अहाँके जिंदगी जीनाइ व्यर्थ अछि। श्रोता, जहन जे प्रभुक नहि जानै छथिन ओ एहि बातक कहैत छथिन, एकर यह मतलब भेल कि परमेश्वर हुनको सँ गप कऽ रहल छथि, हुनको सँ बातचीत कऽ रहल छथि जे एहि बातक ज्ञान नहि राखैत छथिन। प्रभु चाहैत छथिन कि अहाँ जीवित आशा में बनल रहू, आ जँ अहाँ आज्ञा पालन कऽ रहल छी एकर मतलब यह भेल कि प्रभु में अहाँ जीवित छी आर अहाँक आशा जीवित अछि। एहिठाम पतरस 1 अध्याय ओकर दोसर पद में बाजि रहल छथिन कि कोना के अहाँ एहि बातक देख सकलहुँ हैं। हम तऽ अहाँके राय देब कि पवित्र पोथी बाइबिल के आगू राखियौ, जहन अहाँ कार्यक्रम को देखै छी आ पवित्र पोथी के जाय पद के हम कहब अहाँ पढ़ि कऽ देखब, अखन नहि बाद में पढ़ि कऽ देख लेब कि परमेश्वर वास्तव में कोना का कतेक पैघ आशा हमरा सबके दऽ देने छथि। एतेक पैघ आशा जाहिमे मनुख कहियो विचलित नहि हेता, किएक तऽ हमरा सब जहन बीमार भऽ जाइ छी, जहन हमरा सबके कोनो दुख भऽ जाइत अछि, जहन हमरा सब चाकरी खोजै छी आ नहि भेटाइए, हमरा सब निराशामे अपन जिंदगीके लऽ जाइत छी। मुदा एहिठाम पतरस बाजि रहल छथि कि जँ अहाँ परमेश्वरक आज्ञाके पालन कऽ रहल छी तऽ निश्चय बुझि जाउ कि अहाँक आशा जीवित रहत आ कहियो अहाँ अपन आशाके एम्हर ओम्हर नहि करब, अर्थात अहाँक आशा कहियो नहि मरत, अहाँक आशा सदिखिन जीवित रहत। हमर भाय बहिन, एतद हमरा सब एहि बातक जानैत छी कि अहाँ आशामे बनल रहू। हम विशेष कऽ के जे युवा लोक छथि, जे अखन शिक्षा ग्रहण कऽ रहल छथि, जे पढ़ाइ लिखाइ कऽ रहल छथि, हुनकासँ कहबनि कि जँ मान लियौ कोनो कारणे अहाँ एक दू बेर एम्हर ओम्हर भऽ गेलहुँ हँ अपन पढ़ाइ लिखाइमे, तऽ निराश नहि होयब। अहाँ परमेश्वरक आज्ञा पालन करू आ अहाँ बहुत दिन तक एहि धरती पर रहि कऽ अपन ज्ञानक कारणे दोसराके लेल प्रकाशन साबित होयब। यह गप एहिठाम पतरस बाजि रहल छथिन आ हमरा सबके सिखा रहल छथिन कि हमरा सबके एकटा जीवित आशा के साथ एहि धरती पर जीवित रहनाइ बड़ जरूरी भऽ जाइत अछि। श्रोता, अब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि आजुक दिन में जे मनन कयलहुँ ई छल कि परमेश्वर के वचनक के साथ हमरा सबके रहबाक अछि, हुनक आज्ञा मानबाक अछि। जँ हुनक आज्ञा नहि मानबै तऽ ई बात कहियो नीकसँ अहाँ अपन जिंदगी में नहि देख सकलहुँ हेँ। ठीक है, तहन दोसर दिन अपने से फिर भेंट करब।